गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। प्रणाम। हम छी सुजीत कुमार झा। आइ एकटा श्लोकसँ शुरू केलहुँ अछि। ई श्लोकके अर्थ चूँकि बेर बेर जीवनमे अबैत रहै छै। प्राचीन भारतीय समाजमे गुरुके स्थान अत्यन्त उच्च आ पूजनीय मानल जाइत अछि। गुरु ब्रह्मा छथि जिनक ज्ञान सृष्टि करैत अछि, विष्णु जे ज्ञानके पालन करै छथि, महेश्वर जे अज्ञानके विनाश करै छथि। गुरु साक्षात परम ब्रह्म अर्थात परम तत्व के रूप में वर्णन केने छथि। यह भावना उत्पन्न भेल अछि ई पाबनि अर्थात गुरु पूर्णिमा। आइ गुरु पूर्णिमा अछि, आषाढ़ शुक्ल पूर्णिमा अर्थात गुरु पूर्णिमा अछि। व्यास जयंती के रूप में सेहो एकरा मनाओल जाइत अछि। गुरु के अर्थ यदि बात कयल जाय तऽ गूस के अर्थ होइत अछि अंधकार, अन्हार, एवं रू के अर्थ होइत अछि प्रकाश। गिरत अज्ञान इति गुरु, अर्थात अज्ञान से हटा कऽ ज्ञान प्रदान करऽ वाला गुरु छथि। अर्थात अज्ञानता से ज्ञान दिस लऽ जाय वाला व्यक्ति गुरु कहबै छथि। एहि प्रकार गुरु यथार्थ ब्रह्मा छथि। गुरु के जीवन में बहुत महत्व रहल अछि। खास कऽ हमसब कहबे केलहुँ जे यदि गुरु नहि हुए तऽ जीवन अन्हार भऽ सकैत अछि। ओकरा प्रकाश दिस लऽ जायवला वएह गुरु छथि। पौराणिक मान्यता अनुसार अखाड़ शुक्ल पूर्णिमाक दिन महर्षि वेद व्यासक जन्म भेल छल। वेद, महाभारत, 18 पुराण, ब्रह्मसूत्र तथा श्रीमद् भागवत गीता जेहन ज्ञान के अमूल्य कोष प्रदान करऽवला व्यास के आदि गुरु मानल जाइत अछि। तें गुरु पूर्णिमा के व्यास पूर्णिमा सेहो कहल जाइत अछि। एहि दिन शिष्य सब गुरु के प्रति समर्पण, श्रद्धा आ सेवा प्रदर्शन करऽ के परंपरा आरंभ भेल अछि। गुरु के महिमा के बात कयल जाय तऽ ई बात शास्त्र में सीमित नहि अछि। प्राचीन आश्रम प्रणाली में गुरु के भूमिका शारीरिक, मानसिक आ आत्मिक रूप में शिष्य के तैयार पारब रहल अछि। गुरुकुल में शिष्य सब कठोर अनुशासन, परिश्रम, सेवा आ ध्यान मार्फत दीर्घकालीन शिक्षा लैत मात्र पाठ ज्ञान नहि, जीवन दर्शन, आत्मानुशासन आ सहजीवन सेहो सीखै छथि। गुरु आ शिष्यक संबंध मात्र ज्ञान प्राप्तिक नहि, आत्मा आ आत्माक साक्षात्कार जेहन प्रगाढ़ होइत छल। मुदा आधुनिक समय में शिक्षा तंत्र गुरु के स्थान कनि सीमित कऽ देलक अछि। एखन विद्यालय प्रणाली में गुरु शिष्य संबंध औपचारिक पाठ्यक्रम आधारित आ व्यापारिक रूप में परिणत भेल अछि। गुरु आब शिष्य जीवन निर्माण करऽवला आत्मिक मार्गदर्शक नहि, पाठ्यक्रम पूरा कराबऽवला शिक्षक बनल छथि। केहना कोर्स कम्प्लीट कऽ देल जाय ताहि पर गुरु सेहो लागल रहै छथि आ शिष्य सब सेहो लागल रहै छथि। ताहिके कारण गुरु परम्परामे कनि ह्रास एलै अछि। ओना गुरुके महत्व आइयो ओतबे सान्दर्भिक अछि। कोनो ने कोनो जीवनक प्रत्येक मोड़ पर हमसब गुरु सभक सानिध्य पबै छी। गुरु जे कक्षा कोठामे पढ़ाबऽवला शिक्षक होबऽ सकै छथि, जीवनमे मार्गदर्शन देबऽवला अभिभावक होबऽ सकै छथि, संस्कार देबऽवला माय बाबू, कर्म मार्ग देखाबऽवला आध्यात्मिक गुरु सेहो होबऽ सकै छथि, जे अन्हार मे बाट देखाबऽ सकैत वएह छथि। आइ के दिन गुरु सबके संस्मरण करऽ के, स्मरण करऽ के दिन सेहो रहल अछि। श्रद्धा अर्पण करऽ वाला आ आत्मविश्लेषण करऽ वाला जे हमसब की प्राप्त केलहुँ जीवन मे, केना प्राप्त केलहुँ, ताहि पर सेहो समीक्षा करऽ के दिन अछि। हमसब जीवन मे मार्गदर्शन करऽ वाला गुरु प्रति कृतज्ञता प्रकट करैत आइ हमसब अपना भीतर शिष्य भाव के पुनः जागृत करै छी। मात्र फूल बाला मिठाई चढ़ा कऽ नहि, गुरु के ज्ञान के जीवन में उतारि कऽ सच्चा गुरु भक्ति संभव अछि। गुरु पूर्णिमा मात्र परंपरा नहि, ई जीवन के सही ज्ञानक मार्ग में अग्रसर कराबऽ वाला प्रेरणाक पाबनि अछि। गुरुक महिमा अनंत अछि। गुरु बिनाक जीवन अधूरा अछि। तैं आइ के दिन हमसब गुरु के उपदेश सबके स्मरण करी आ हुनका सबके सम्मान करी। ज्ञानक प्रकाश पसारी ताहिके लेल संकल्प लेबाक छै। इएह गुरु पूर्णिमाक सन्देश अछि। हमर शिवक जीवन यात्रामे नैतिक आचरण निर्माण करऽवला अक्षर ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान तथा सर्वांगीण चेतना खोलऽवला तथा आइ के तिथि सब कोनो ने कोनो पक्षसँ सही उपदेश शिक्षा दैत मार्गदर्शन करऽवला ज्ञात अज्ञात सम्पूर्ण गुरु सबके प्रति स्मरण करऽ पड़त। आ गुरु के जे भक्ति के जे छै से खास कऽ इसकुलमे मन्दिर सबमे बहुत देखल जाइ छै। हमसब जखन बभनगामा इसकुलमे जखन इसकुलमे पढ़ैत रही तऽ ओहि सबमे welcome programme होइ छलै, स्वागत कहि कऽ प्रत्येक विद्यालयमे होइ छलै। ओहिमे सब शिक्षकके जे छै से माला पहिराओल जाइ छलै, रुमाल देल जाइ छलै, पेन देल जाइ छलै आ हुनका सबके मीठ भोजन कराओल जाइ छलै। ई सब कक्षामे होइ छलै। पता लगेलहुँ जे आब ओना नहि होइ छै, कनिक परिवर्तन किछु भऽ गेलैए। आ जेना अहाँके किछु कॉलेज सबमे एकटा सेशन समाप्त भऽ रहल छै आ दोसर सेशन जे शुरू होबऽवला रहै छै, जेना 11 कक्षाके विद्यार्थी अछि ओसब अहाँके विद्यार्थी सबके लेल 12 जे एकर विदाइ होबऽ रहल छै एकरा सबके लेल एकटा कार्यक्रम करैत अछि। ताहिमे जे सीनियर सबके सेहो विदाइ करैत अछि आ अपन गुरुके बड़ा आदरके संग हम देखलियै किछु इसकुल सबमे बड़ा सम्मानके संग मंच पर लए कऽ मंच पर जे छै से टोकन ऑफ लव देल जाइ छै। इहो कतहु ने कतहु गुरुके प्रति श्रद्धा भावके भक्ति देखाओल जा रहल छै। आ गुरुके साइड कऽ कऽ गुरुके हटा कऽ हमसब जे चाहबै जे जीवनमे परिवर्तन कऽ सकब ओ सम्भव नहि छै। मार्गदर्शक चाही, मार्गदर्शन बिना जीवन आगाँ नहि बढ़ि सकैत अछि। कतबो अहाँके ए आइ भऽ गेलै, कतबो अहाँके दुनिआँमे परिवर्तन पर परिवर्तन आबि गेलै, यदि जीवनमे मार्गदर्शक नहि रहत, मार्ग के बाटके आगाँ बढ़ाबयवला नहि रहत, अहाँ सही दिशामे नहि जा सकै छी। कारण आब हमसब एखन जनकपुर धाम 4 नंबर वार्डमे छी। 4 नंबर वार्डसँ जानकी मन्दिर पहुँचऽके अछि तऽ कएटा रास्ता छै, केना सहज रूपसँ जा सकै छी, कोन रास्तामे हमरा सबके कोनो दिक्कत नहि हैत, ओ ज्ञान देबऽवला चाही। नहि तऽ रास्ता तऽ बहुत छै, कोन रास्तासँ अहाँ जायब से ज्ञानके आवश्यकता छै। तखन ज्ञान प्राप्त कऽ लेब तखन नहि जे जरूरी, मुदा ज्ञान शुरूमे ज्ञान देबऽवला चाहबे करी। ताहि दुआरे गुरुके जीवनमे हरेक व्यक्तिके हुनका बगैर नहि छै सम्भव जे अहाँ जीवनके आगाँ बढ़ा सकै छी। कतबो चैट जी पी टी चलि आबै, ए आइ चलाबै, गूगल चलि अबै, लेकिन जीवनमे गुरुके स्थान बहुत महत्व अछि। गुरुके अहाँ छोड़ि नहि सकै छी आ जँ छोड़लहुँ तऽ जाहि रूपसँ अन्हारसँ इजोत दिस जाके प्रक्रियामे कतहु ने कतहु बाधा पहुँचत। आ आइ जे अहाँके कक्षामे जे गुरु सब छथि जे कहुना कोर्स खतम करऽमे लागल रहै छथि, विद्यार्थी सब जे गुरुजी कोर्स खतम, व्यवसायीकरण बढ़ि गेल छै, तऽ ओतऽ तऽ कनिक समस्या छै। लेकिन ओहू समस्यामे दुनूके समाधान खोजबा पड़तै जे हमरा की करबाक अछि। ओ ज्ञान गुरुए दऽ सकैए। कोर्स कम्प्लीट मात्र केलासँ जीवन आगाँ नहि बढ़ि सकै छै। आ हमर सबके पूर्वज सब सेहो एकरा निरन्तरता देलनि अछि। आ